बहुत दिनके बाद अहाँ सबके बीचमे एकटा वीडियो राखि रहल छी आओर ई वीडियो दरअसल अछि मुक्तिनाथ टेम्पल, जेकि हमसब बहुत जल्दी ही एकटा बाइक ट्रिप करऽ जा रहल छी ताहिके सन्दर्भमे अछि। आओर मुक्तिनाथ जेकि विष्णु भगवानके ओहिठाम मूर्ति छनि, एतऽसँ समुद्री सतहसँ 13,000 फीट ऊपर, अप्रोक्सीमेटली 12,700 समथिंग ओतेक ऊँचाइ पर 3800 मीटर ऊपर हमसब ई ट्रिप करऽ लए जेबै। तऽ एकटा वीडियो अहाँ सबके बीच राखैके ई मतलब अछि हमर जे अहूँ सबमेसँ अगर केओ गोटे जाय चाहै छी, कियाकि बहुत रास गोटे कहै छलखिन हेँ जे जखन अहाँ कोनो ट्रिप करऽ जाइ छी तऽ कहै नहि छी, तऽ सोचलियै जे चलू एकटा फॉर्मल वीडियो अहाँ सबके बीचमे राखी। आओर वीडियोके बीचमे अहाँके हम इहो चीज बतायब, ऋषभ बाबूके देखियौन पूरा रिसर्चमे भिड़ल छथि आओर रिसर्च की कऽ रहल छथि। Rishabh ji, can you please tell me what you are doing here? रस्तामे हमरा सबके की सब पड़तै, जेना मुक्तिनाथके जे हमरा सबके ट्रिप छै तऽ रस्तामे की सब पड़तै ओकर हम किलोमीटर पहिले लिख लिख रहल छलियै, तऽ कोन कतेक दूर छै। जेना जनकेपुरसँ स्टार्ट करबै तऽ बर्दीबास कतेक दूरपर छै ओकर किलोमीटर नोट करै छलहुँ। आओर बहुत सारा पेपर हम नोट केलहुँ एहिपर कथी कथी करबाके छै, कथी कथी लऽ जेबाके छै, तऽ सबटा चीज नोट केलहुँ हेँ। देखाएब, वीडियोमे बनल रहू। पहिले ई अहाँके देखाबै छी हम लेलहुँ हेँ कथी कथी। ई देखियौ, ई हमर सबके बैग रहलै, ई 3टा बैग, ओ तऽ कैमरावला बैग छै। आओर ई छै हमर सबके बाइकके पाछाँमे जे रखबै, जेना सामान सब रखबै ओकरे कथी कहै छै भैया एकरा? कैरियर कहि दियौ। कैरियर, हँ कैरियर। तऽ ओहिमे बैग रखबै। आओर ई जे बनेलहुँ हेँ हम, हमर दिमाग अइ, अहाँ सब कहू केहन दिमाग हम लगेलहुँ हेँ। आओर ट्रिप तऽ काफी एडवेंचरस रहत, अहाँ सब बनल रहब आओर डेली हमसब अपडेट करबै यूट्यूबपर, फेसबुकपर, तऽ अहाँ सब देखब, लाइक करब। आओर हम देख रहल छी भैया की सब रिसर्च केलखिन हेँ। ओके, देखियौ भैयाके हँ, देख रिसर्च लियौ। शॉर्टमे भैया बताबू रिसर्च अहाँ की सब केलहुँ हेँ। रिसर्च की रहतै, एक्चुअलीमे हमसब 12-13 हजार फीट ऊपर जा रहल छियै, तऽ that is really adventurous कि हँ ओतऽ मतलब किछु दिक्कत नहि होइ, जतेक भी ट्रिप मेम्बर्स जाथि ओसब मतलब बढ़िआँ जेना जाथि आओर आबथि, ताहि हिसाबसँ हमसब तैयारी केलियै। हालाँकि 8 जूनसँ हम 15 जून तकके छै, भऽ सकैए एक आध दिन आगाँ पाछाँ होइ। तऽ देखियौ एहिमे प्रारम्भ स्थान आओर मुख्य पड़ाव आओर वापसी मार्ग, ई 3टा चीज हमसब कवर केलियै। ई टोटल लगभग 1600 किलोमीटरके आसपास छै। एहिमे रूट मैप केने छियै जे मानि लिअ चूँकि एक्चुअलीमे की छै ने, पहाड़ी एरिया छै, मे बी ओतऽ मैप काज नहि करतै, तऽ मैप अगर काज नहि करतै तऽ ओहि सिचुएशनमे हमरा सब लगमे केहन टाइपके ऑफलाइन किछु एहन मैप भेनाइ जरूरी छै। तऽ ओहिके लेल हमसब पूरा डे बाय डे के बनेलियै। तऽ देख सकै छी कलुआही, बासोपट्टी, जटही बॉर्डर, जनकपुर, बर्दीबास, नारायण घाट, एना कऽ कऽ हमसब जे छै से अहाँके पहिल दिनके ट्रिप करबै। अहिना दोसर दिनके रहतै, दोसर दिनके ट्रिप एहन रहतै जे हमसब पोखरा तक करियै। अहाँ सबके पता अइ पोखरा एकटा बहुत ही एडवेंचरस आओर बहुत ही यूनिक स्थान छै, तऽ ताहिके लऽ कऽ जे छै से अहाँके पोखरा प्रसिद्ध छै। आओर ओ तकरीबन हमरा सबके नारायण घाटसँ 170 किलोमीटर रहतै, तऽ ओहिके हिसाबसँ हमसब केलियै। फेर अहिना अहाँके पोखरासँ टाटो पानी, कालो पानी आओर मुक्तिनाथ, तऽ एहिमे एक आध दिन हमसब मैनेज करबै, चूँकि ई बड़ी ही फ्लेक्सिबल एकटा मैप तैयार कऽ रहल छियै। आओर एकटा एकरा जे छै से अल्टीमेटली हमसब की करबै तऽ करेक्ट्स निकालबै। एहन छै ने कि चूँकि हाइट बहुत ज्यादा छै, 3800 मीटर ऊपर हमसब जा रहल छी, 13,000 फीट ऊपर जा रहल छी, तऽ ओतऽ ऑक्सीजनके कमी छै, ताहि दुआरे सबटा चीजके ध्यानमे राखि कऽ कि बॉडी हमेशा एक्लेटाइज रहै हरदम, कखनो ककरो एहन तरहके परेशानी नहि होइ, तऽ ओहिके हिसाबसँ हमसब डिस्टेंसके, चूँकि कोनो भी ट्रिप करै छी तऽ हमसब अहिना करै छियै, तऽ वएह चीज हमसब एखन बना रहल छलहुँ हेँ। तऽ सोचलियै जे अरे बहुत सारा लोक कमेंट करऽ लागै छथिन कि जखन कखनो अहाँसब ट्रिप करै छी तऽ अहाँसब जे छै से बताबै नहि छियै, तऽ हमसब सोचलियै चलू एकटा वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके बीचमे राखि दी, ताकि जखन कखनो अहाँसब जाय चाही या फेर अहाँ सबके इच्छा हुए कि नहि हमर सबके साथमे ट्रिप करियै, तऽ ओहिमे एकरा हमसब शामिल कऽ सकै छियै। तऽ I hope कि अहाँ सबके नीक लागि रहल हैत ई चीज देख कऽ कि हँ कोनो भी, आओर अहूँ सब कोनो ट्रिप करै छी ने तऽ एहि बातके ध्यानमे राखि कऽ करू। देखियौ हमसब एहिमे ने बहुत सारा जरूरी चीज हमसब रखने छियै, जेनाकि हर दिन हमसब फ्यूल भरबेबै, 5 से 10 लीटर हमसब जे छै से अहाँके कमसँ कम कैनके तौरपर हमसब रखने रहबै हमेशा। सब जतेक भी कागजात छै बाइकसँ जुड़ल या फिर RC insurance कहियौ, ड्राइविंग लाइसेंससँ लऽ कऽ हर चीज, हेलमेट, चिकित्सा किट, पावर बैंक, ओहिके बाद जाकऽ जे छै से अहाँके ऊँचाइके लेल गर्म कपड़ा, ओहिके बाद अहाँके सुरक्षा आओर सावधानीसँ जुड़ल हर चीज। खराब सड़क पर हमरा सबके 20 से 30 के स्पीड मुश्किलेसँ चलाबऽके छै, ई ध्यानमे राखि कऽ चलऽके छै जे कि भाइ हँ एतऽ 10 के स्पीड काफी छै, तेहन सोचि कऽ चलऽके छै। ऊँचाइ पर चूँकि ऑक्सीजन कम छै ताहि दुआरे हमसब 1-2 टा कैनके व्यवस्था कऽ रहल छी। बारिशमे लैंडस्लाइड होबैके चांसेज रहै छै तऽ ओहि समयमे हमरा सबके रुकबाक छै, कोनो ककरो थकान भेलै तऽ ओतऽ रुकबाक छै, सब साथ जायके छै। ई सबटा चीजके ने ध्यानमे राखि कऽ कोनो हमसब ट्रिप मैनेज करै छी। आओर भगवतीके कृपा छनि, महादेवके कृपा रहै छनि आओर विष्णु भगवानके कृपा हेतनि, हमसब ट्रिपके बढ़िआँ जेना करबै हुनकर आशीर्वादसँ। सम्पूर्ण देशवासीके लेल, सम्पूर्ण मिथिलावासीके लेल हुनकासँ जे छै से मङ्गबनि कि सम्पूर्ण देशवासी हमर सबके प्रसन्न रहथि आओर हमेशा खुशहाल हमर देश रहए, तरक्की करए। चूँकि की छै जे पहाड़सँ हमरा सबके कनिक अलग लगाव होइए आओर हमसब चाहै छी जे 3 महीना 4 महीना 5 महीना पर एकटाके कोनो ट्रिप होइ, तऽ 3 4 5 महीना हमसब मेहनत करै छी आओर बीचमे 5-7 दिनके एहन टाइम निकालि लै छी जे कखनो पशुपतिनाथ, कखनो हलेसी, आओर आब एखन हमरा सबके जे छै से मुक्तिनाथ। तऽ चूँकि पोखरा सब गोटे नाम जनै छथिन, पोखराके रास्ता अति कठिन छै, ओकरा ढङ्गसँ करनाइ ई एगो चैलेंज रहतै। आओर चूँकि हजारो नहि लाखों लोग करै छथिन तऽ हमहूँ सब कऽ सकै छी। बस एकेटा रूल याद राखऽके छै कि पहाड़ पर ऋषभ, हम रिसर्च करै छलहुँ पहाड़ पर, कथी कहि रहल छियै? पहाड़ पर स्मार्ट नहि बनैके छै। अरे पहाड़ पे हम चाय पियै छियै, स्मार्ट नहि बनै छियै। आँखि सब देखै छियै सूझि गेल हमर आँखि सब। किया? रिसर्च कर, ओ my God. तऽ अहाँ सबके ने हर एक वीडियो स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ भेटैत रहत आओर हम आशा करै छी हमर सबके वीडियो अहाँ सबके नीक लागैत हैत। चूँकि हमर सबके ओहन प्रयास नहि रहैए कि किछोसँ किछो वीडियो बनाबी, ताहि दुआरे हमसब ज्यादा क्वान्टिटीमे वीडियो नहि डालै छी आओर कोशिश करब आप ज़्यादासँ ज़्यादा बढ़िआँ वीडियो ही डालैत रहू, बढ़िआँ ही वीडियो डालैत रहब, ओहि सबके लेल अहाँ इन्श्योर रहू। बस ट्रिपके लेल अहाँ सब आशीर्वाद दिअ आओर साथ बनेने रहू। वीडियो देखू, कमेंट करू, अगर किछु सुझाव लागे ओ सुझाव दिअ, हमसब ओकरा कंसीडर करबै, हमसब ओहि चीजके पालन करबै। तऽ चलू फेर भेंट करब आगा वीडियोमे। आओर हँ, एकटा आओर चीज, ऋषभके जे रिसर्च छलैए ओहिमे एकटा ई चीज शामिल छलैए, नो डाउट सही कहलक है ऋषभ कि ई ऋषभके आइडिया छलैए। पता है हमसब ने पता केलिए कि भाई कैरियरके जे छै से लगेबामे तऽ 4-5 हजार रुपैआ कहलक। चूँकि बुलेटके जे लागै छै ने बैक रेस्टके पीछामे तऽ ओ कनि मुश्किल रहै छै लगनाइ, तऽ हमसब कहलिए चल भाई एकरा ने हमसब बनि कऽ बढ़िआँ जेना बनेबै। तऽ ओहिके लेल काफी बढ़िआँ जेना हमसब एकरा पहिले रिसर्च करबै कि वेट सही छै कि नहि, काफी बढ़िआँ जेना जा सकै छै कि नहि, ताकि जे पिलियन बैसथिन हुनका दिक्कत नहि होइ। आओर देखियौ गाड़ीके सामान सब भी धीरे धीरे राखैए आओर नमक नींबू पानी सेहो सब सबटा व्यवस्था रहतै ने सब। 700 फोटो लेबै। 700 photo, oh my god. Upload कतऽ करबही एते? रखबै, डिलीट मारबै। अच्छा तऽ चलू फेर भेंट करब हम कोनो आओर वीडियोमे, ताबे तकके लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिन्द।